हमरा सब एखन एकमी शोभन बाईपासमे छी आओर एम्सके ठीक कनेक आगाँ अगर अहाँ दरभंगा दिस अबैत छियै तऽ एकटा पेट्रोल पम्प छै एहिठाम आओर ई भारत पेट्रोलियमके पेट्रोल पम्प छै। आओर जनरली एहन तरहक न्यूज़ तऽ हमरा सब नहि करै छी या नहि इच्छा रहैए एहन तरहक चीज करैके, लेकिन चूँकि ई अपन अनुजके पेट्रोल पम्प छनि आओर एहिठाम सी एन जी शुरू भेलैए। मधुबनीमे 3 जगहपर सी एन जी उपलब्ध छै, तऽ दरभंगामे एहिसँ पूर्व जे छै से 2 जगहपर सी एन जी छलैए। एकटा अशोक यादवके जे सांसदके पेट्रोल पम्प छनि बिजलीमे ताहिठाम, आओर दोसर गोपाल चौधरीके जे पेट्रोल पम्प छनि ई अहाँके दिल्ली मोड़पर छै, आओर तेसर ई एहिठाम ई पेट्रोल पम्प छै जाहिठाम सी एन जी उपलब्ध छै। तऽ सागर अनुज अइ हमर, आओर सागरके ई पेट्रोल पम्प छनि। हम सागरसँ आग्रह करबनि जे कने एम्हर आबथि, आओर बहुत दिनसँ जे छै से लागल छलाह हे एहिठाम जे सी एन जी अबै, आओर सी एन जी आबि गेलै। तऽ अगर अहाँसभ सी एन जी उपभोक्ता छी तऽ एहिठाम ई एकटा बेस्ट ऑप्शन अहाँ सबके लेल अइ, आओर ताहि दुआरे ई वीडियो अहाँ सबके डेडिकेटेड कऽ रहल छी जे अगर अहाँ सी एन जी उपभोक्ता छी आओर बहुत संख्यामे लोकसब गाड़ी लऽ रहल छथि आओर नहि बुझल छनि जे कतऽ कतऽ सी एन जी छै, तऽ दरभंगा जिलाके ई तेसर सी एन जी पम्प छै जे शुरू भऽ गेल छै। तऽ अगर अहाँसब सी एन जी लेबऽ चाहै छी आओर बहुत नीक प्रेशरके सङ्ग जे छै से एहिठाम सी एन जी उपलब्ध छै। सागर, कहियासँ एकर शुभारम्भ जे छै से केने रही अहाँसब? भैया, एकर हमसब 22 जूनके शुभारम्भ करलियै, आओर ई पेट्रोल पम्प तऽ हम स्थापित 23 अगस्त 2023के करने रहियै, आओर अहाँ सबके आशीर्वादसँ बहुत ई 22 जूनके एकर हम सी एन जी के उद्घाटन करलहुँ हँ। तऽ केहन फ्रूटफुल जे मतलब कई कई तरहसँ जे छै से गाड़ीके एहिठाम आवाजाही छै, आओर दिनके की केना जे छै से कतेक तक अहाँसब गाड़ीमे दऽ रहल छियै सी एन जी? अखन तऽ रिस्पॉन्स बहुत बढ़िआँ भेलैए जहियासँ हम ई ओपन करलहुँ हेँ। अखन लगभग हम 3 से 4 गाड़ी पर डे लगभग अहाँके 24 के जी 25 के जी सॉरी 2400 2500 के जी पर डे के सेल छै अखन। हमरा लगैए जे बहुत गोटाके ई बुझलो नहि हेतनि जे एहिठाम सी एन जी छै, तऽ ताहि दुआरे कने कम हेतै, लेकिन उम्मीद करै छी जे आइके वीडियोके बाद बहुत गोटा जे अहाँके ई एकमी शोभन बाईपासवला जे जगह छै एम्ससँ कनेक आगाँ लहेरियासराय दिस अगर एबै तऽ ताहिमे ई भारत पेट्रोलियमके पेट्रोल पम्प छै। आओर की केना सुविधा छै एकर, कए बजेसँ कए बजे तक टाइमिंग छै, की सब छै से सब जना? ई 24 आवर सुविधा छै। तऽ एकर बाद तऽ मतलब पम्प पर एक जे सुविधा हेबाक चाही सब सुविधा हम हमरा पम्प पर उपलब्ध छै, आओर 24 सी एन जी ओ 24 आवर हम एतऽ एवेलेबल रखने छियै। तऽ सप्लाई ठीक ठाक भेट रहल छै? अगर लोक सब आबथि तऽ फेर एहन नहि होइ जे वीडियो देख कऽ लोक आबथि आओर घुमि कऽ चलि जाय? जी नहि नहि, हमर कोशिश छै, अखन तक तऽ एहन असुविधा नहि भेलैए। कखनियोके मे बी 10-15 मिनट डिले भऽ जाय गाड़ी आबैमे, किएकि कनि मुजफ्फरपुरसँ गाड़ी आबै छै, रिस्पॉन्सिबिलिटीमे कनि लेट भऽ जाइ छै, अलग बात छै। अदरवाइज नहि दिक्कत हेतनि, जे जे एथिन हुनका समयसँ सी एन जी उपलब्ध मिल जेतनि। ठीक छै, तऽ ई सागर अपने सबके बता रहल छलथि हेँ। आओर ओहिके बाद हम सहयोगी कहबनि जे कनेक एक रत्ती जूम कऽ कऽ देखाबथि जे टनाटन प्रेशर एहिठाम, ई नोजलके कने अगर हटा कऽ देखाबी तऽ मस्त प्रेशर जे छै से एहिठाम ठीक ठाक प्रेशर छै। जूम कऽ कऽ अगर सहयोगी देखेतथि तऽ अहाँसब देख सकै छी। आओर चूँकि अपनो हम लगातार भरा रहल छी एहिठाम, काल्हियो खनी जे छै से एहिठामसँ भरेने छलहुँ हेँ, ओहिके बाद जे छै से आइयो अहाँके ई चीज हम लऽ रहल छी एहिठामसँ सी एन जी। तऽ हालाँकि एहन तरहक पेड प्रमोशन ई सब चीज पेड प्रमोशनमे अबै छै, लेकिन हमरा सब एहन तरहक प्रमोशन नहि करै छी। कएटा पेट्रोल पम्पसँ हमरा सबके एहन तरहक चीज आयल जे हमरा ओहिठाम पेट्रोल पम्पके शुभारम्भ कऽ रहल छी, आबिकऽ एकटा वीडियो बना दिअ। तऽ एहन तरहक वीडियो जे छै से हमरा सब नहि बना रहल छी, लेकिन चूँकि सागर कहबे केलहुँ हँ जे सागर अनुज अइ आओर बहुत दिनके पुरान सम्बन्ध अइ, आओर खास कऽ सी एन जी के जे गाड़ी छै तकर एखन बेसी अपना सबके ओहिठाम जे छै से लोकमे दिलचस्पी देखना जा रहल छै। तऽ चूँकि ई वातावरण फ्रेंडली चीज छै तऽ ताहि दुआरे ई अपनो रिस्पॉन्सिबिलिटी बनै छै जे केओ गोटा अगर नेचरके अनुकूल काज कऽ रहल छथि तऽ हुनका लेल किछु काज करबाक चाही। तऽ जँ अहाँसब सी एन जी उपभोक्ता छी, खास कऽ गाड़ीमे अगर सी एन जी यूज कऽ रहल छी, तऽ अहाँ सभक लेल जे छै से ई पेट्रोल पम्प अइ। दरभंगाके तेसर ई पेट्रोल पम्प छै। अहाँ सब आबी, 24 सर्विस छै, 24/7 सर्विस छै, आओर एहिठाम आबिकऽ जे छै से अपन सुविधा उठा सकै छी। अहाँ सब बनल रहू मिथिला मिररके सङ्ग, आओर दोसर जे कोनो न्यूज छै ताहि न्यूजके लऽ कऽ जे छै से अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।